चुना ललबा तखक सरबा के कोई नहीं जानना रे चुना ललबा नहीं हम सहस महस को तो की बुझाइ छै चुना ललबा के है अब देनाइ नहि होइ छै रे चुना ललबा निकलै छै कि नहि निकलै छै है की बुझाइ की भऽ गेलै की भऽ गेलै करै छै बड़े बड़े किछु आँखि देख कऽ एलक हन कथी आँखि देखते हम आँखि देखे किया एना करै छ किया बर्तन सब हमर किया नहि फेकबै है देखो ई कोन तरीका भेला तोरा कोन तरीका भेलै हमरा कोन तरीका भेलै पैसा उसले के तरीका भेलै हँ तऽ कथी? ई पैसा उसले के कते दिन भऽ गेलै हँ कतबा दिन भेलै कोन तू की- तू के बुझै छ दोकान में तोरा दोकान में हम उधारी खेने छियै तोहर पर दोकानी वाला पैसा रखने छियै तै के मतलब कि तू ना एबहक असली ले तब तना नहि देबही तऽ की कयल जेतै रे तोरा छोड़ि देबै रे हाय जेबै तऽ नहीं छुअत देबा। पकड़ि के तू नहीं देबा तू हमरा अंगना में आबि के काला छोड़ि के बात खेल पूरा बर्तन बासन जे फेंक देलक तऽ फेंक देत रे एना में हम पाइ तोरा एक रुपया पाइ नहि देतौ तू की करबह तू झगड़ा कैला करै छियै आँय बाप रे बाप एकरा दोकान में उधारी खेने छियै आँय, उधारी वाला पैसा रखने छियै तै लए देखियौ तऽ एलै हन अंगना में सबटा सामान तमान के देखियौ तऽ हौस नाउस कर फेंक नहि देबो रे तोरा चुम्मा लेबो रे काका रे रे मुंह पर लगाम औरी नीचा कऽ के बात कर करू ना औरी नीचा कऽ के सबटा काम होय आ झगड़ा झुगड़ी कैला से कथी होय मारा पीटी बाप कर लेबै रे तब बाप। हो जायत। अरे तऽ ई पैसा असले के एकर तरीका भेलै गुस्सा पीता में काका छथिन कुछो बोलिए कते दिन हमे लेलियै तगेदा में आ से ले दैत रहे नुका जे गेला से तू रे देखथिन हे नुकाइ छियै नहि हाथ में पैसा नहि आबे है ताहि के चलते हिनका पैसा नहि दै कथी छियै पैसा फेर खाइ छियै कि नहि खाइ छियै अरे तऽ गाँव भुखले से रहै नहि ने छियै। भागि गेलियै हम गाँव से दुनू प्राणी नहि ने भागि गेलियै हमरा तो पैसा नहि देलियै हमरा पाइ नहि लागै छै आनै छै सामान तऽ कते दिन अरे दोइए देबऽ हम जने तऽ पैसा हाथ में आयत देबऽ नहि हमरा चाही तऽ चाही पैसा ए से सुनथिन कहि दै छियौ ए हिनका हाथ जोड़ै छी गोर लागै छी कथी हाथ जोड़ै नहि छियै? करथिन टोला पड़ोसा के लोग सब सुनते तऽ कथी कहते कथी से देखिन एकरा अंगना में दोकान वाला सब आके बेइज्जत करै छै जेनाहिते हुनका काम काज लगतै ने हम अपने पैसा हम ओहि सबके नहि जानी हमरा पाइ चाही तऽ चाही पाइ से कहि दै छी दै ले आ अभी जहाँ से गाड़ियो हुए देथिन तऽ पैसा कतऽ से देबै नहि तऽ भैया जमीन पर करबाइ करो अहाँके छोड़ब कतऽ देहात तेरी के बाप कहि आइ छोड़ा गाना छोड़ के बात कर राम अखन के हम के फट्ठा लगा दियौ, कपार दियौ ना हमरा तू पैसा, कपार दियौ फाड़ि देबही रे। दियौ ना कतऽ ओ से काल्हि देबै, छौ रे। पैसा से दियौ ना देखथिन काका हम कहूँ से ने कहूँ से व्यवस्था कऽ के हिनका दे देबनि पैसा गुस्सा नहि होथिन गोर लागै छै अहें चलू से छोड़ देलू नहीं तो बाकी बाप हम छोड़ू हाय सामान लै में कते खुशामद करे छले हम दऽ देब दऽ देब आ हमरा डरे भागैत रहिया जतऽ देखैया ततऽ अच्छा कोनो बात नहि है ठीक हम हम जाइ पैसा छी हिनका अहाँके दे बाप देबै। पर दू दिन हम जाइ छी। एना कऽ के जे झगड़ा लड़ाई यहाँ करे लगै छै केकरो से तऽ कोइ देत कर्जा महाजन आइ जेकर ले ले छै से बोलबे नहि करतै बोलतै तऽ बर्दाश्त नहि अरे करबै तऽ ई कोन तरीका भेलै पैसा असलै के कल तऽ मारा पीटे करतै छोड़ देतै बुढ़बा 3 दिन 4 दिन एलै हन पैसा मांगे ला आ सब दिना कहै छै जे पैसा दे देबै हिनका हल्ला चिल्ला नहि करथिन आ घुरि कऽ चलि जाय तब ने गोस्सा पित्ता में आके बोले लगलैया हमरा तऽ किछु नहि फुराइया जे की करू नहि करू कतऽ से पैसा एतै नहि एतै हम तऽ सोचै छी किछु बिजनेसो उजनेसो करी अरे तऽ ओहो के लेल तऽ पैसा चाही ने बिजनेसो के लेल एगो छोट मोट दोकानो जे बैसेबै ओहिके लेल तऽ पैसा चाही आ उएह पाइके प्रॉब्लम छै कहली कि हमरा नैहर जाउ ने देखै छियै बाबूके नौकरी चाकरी है भैयो नीक पैसा कमाइ छै ओतऽ तऽ पैसा कौड़ीके कमिए नहि है जैती ओतै कहतियै 25-25 हजार रुपैआ देबै ला कुछ छोट मोट बिजनेस कऽ लेती जे है दालि रोटी चलती के वैसे घरमे बैसल बैसल हाथ पर हाथ धऽ कऽ बैसल रहबै ताहिसँ तऽ घर तऽ नहि चलेवाला छै ने अच्छा यानी कि तुम्हारे नहिरा जाइए नहीं तो ये बात तुमको पहले बोलना चाहिए ना कि मेरा बाबू पैसा वाला है जाइए वहां पे मदद करिए इतना दिन में तो हम पहले चले जाते अहाँ नहि बुझै छियै हमरा लाज शरम लगैया कि नैहरा से केना पैसा मांगे की कहते भैया भौजी सब बाबू की कहते जे बेटी के बियाह शादी कऽ दिले तऽ अपना सासुर में पेट नहि भरै छै जे तऽ आबै छै पैसा मांगे ला ताहिके चलते हम लाज शरम के बात से हम अहाँके नहि कहै छलियै जाय ला मगर कथी करबै अगर ओकरा सबसे मदद नहि मांगबै तऽ एनाहिते चलैत रहतै बर्तन माजि देलियै झाड़ू लगा देलियै आ पोछा मारि लै छियै तकरा बाद तऽ कोनो काज रहतै नहि चलि जेबै ड्यूटी पर बढ़िआँसँ माजि दै छियै पोछा हम बाबूजी अहाँ कनिया भऽ गेल सारा काज हँ उठि गेला हाँ हँ भऽ गेलै। कनि पोछा रहलै, लगा दै छियै आ सब काज भऽ गेल, पूरा काज भऽ गेल। झाड़ू लगा देलियै, हँ, ओकरा बाद बर्तन तर्तन माजि कऽ राखि देलियै आ पोछा छै ई लगा लेबै आ तकरा बाद जे छै से हम चलि जेबै ड्यूटी पर। लेकिन हमरा रूम में तो ना झाड़ू लगले ना पोछा लगले, ओहिना है रूम पड़ल। जा तऽ तू सुतल छलहक ने, तऽ तू सुतल छलह कनिया, तऽ कहलियै जे पोछा लगेबै, खर बरेतै तऽ तोरा नींद टूटि जेतह, बुझलक ने? ताहि लऽ कऽ जे छै से हम तोरा डिस्टर्ब नहि केलियह हँ। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, आब उठि गेलह हँ ने तऽ हम ओहिमे जे छै हम पोछा लगा दै छियै, झाड़ू ताड़ू सब लगा दै छियै। कहलियन हँ, चाय बनेलखिन कि नहि? चाय? हाँ। देख, तू सुतल छलह का तऽ हमरा की केलियै, चाय बनेलियै, हम अपने चाय पी लेलियै आ तोरा लेल किचनमे राखल छ। हाँ। तऽ तू जा, गरम कऽ कऽ आ पी ल, ताबे हम ओहिमे पोछा तोछा लगा दै छियै। ठीक छै, हम चाय गरमा कऽ पी लै छी। हाँ। पोछा लगा दो, झाड़ू लगा कऽ। अच्छा, ठीक छै। सात घर दुश्मनों के एहन पुतोह नहि दिहक जेहन पुतोह हमरा देने छ। कह, ससुर भऽ कऽ ई झाड़ू पोछा के काज करै छी। हल्ला नहि करऽ चाहै छी हम कि जो हल्ला करब तऽ लोक सब सुनत तऽ इज्जत प्रतिष्ठा चलि जायत, घरमे कलह हैत। ताहि लऽ कऽ जे जे कहैया से से करै छी। बुढ़िया जिन्दा छलै तऽ ओकरो अहिना करै छलैया, तऽ ओहो जे छै से इज्जत प्रतिष्ठाके लेल जे जे कहै छलै से से करै छलैया। आब आब हमर बारी अइ, कहिया एकरासँ छुटकारा हमरा भेटल से नहि जानि। झूठो के लोग सब कहैत रहे है कि सासुर में बड़ा दुख आ सास ससुर जे है से पुतोह के अपना बस में कऽ के रखे, लेकिन अत तऽ सब उल्टा छै। हम तो राजरानी बन कऽ छी, सुखे सुख करे छी और सास ससुर के बस में हम नहीं, हमरा बस में हमर सास ससुर छै। जहिया तक बुढ़िया जीलै तहिया तक घर के सारा काम काज हेन टेन सबटा बुढ़िया केलकै आ जहिया से बुढ़िया मरि कऽ दुनिया छोड़ कऽ चलि गेलै तऽ सारा काम काज बुढ़िया के हिस्सा के बुढ़वा करै छै, बर्तन बासन, चूल्हा चौका, खाना पीना सबटा। हाँ तऽ हम राज करै छियै, राज। कनिया, कनिया, कतऽ छ? जा, चाह पीते छ? हाँ, गरमेलियै हम त्या दुआरे। अच्छा, की कहलियै। कहू ना। एम्हर के काज ताज तऽ सब कऽ देलियै, आब हमरा जे ऑफिस जाके टाइम भऽ गेलै तऽ हम ऑफिस जा रहल छियै। ठीक छै, जाथिन। आ बाबूजी। हाँ। कहलियन कि जब काज से वापस अयथिन ना सामने घर, अच्छा, तब बाजार से कुछ कुछ सामान लऽ लेथिन, जेनाकि भऽ गेलै आम, लीची, केला, ई तीनों सामान लऽ लेथिन। अच्छा, ठीक छै, ठीक छै। सारा जाइ छी। सामान लऽ लिहथिन ग। हँ हँ हँ, लऽ लऽ लऽ, केना नहि लेबै, लऽ लेबै, लऽ लेबै, जाइ छी। हाँ, जाउथ। गे माय, गे माय, एको बेर जे कोनो बात हम कही कि हमरा ई सामान लै के यऽ तऽ हमर ससुर के मजाल है कि हमरा सामने कहि देते, कनिया नहीं, ई सामान नहीं ल। जे हम कहियो वएह में जी हजूरी तऽ जी हजूरी। आधा हाटू करी कदीमा लऽ कऽ हम जाइ छी अपन सासुर। एगो सौसका कदीमा भांगलकै तऽ एहिमे से आधा टुकड़ी दऽ देलकै हमर कनिया। कहलकै जाइ छी हमरा नहि रा तऽ लऽ ने जे से नहि। ए हमर ससुर जी, बाबूजी। कौन? हम हिनकर दामाद, गोर लगै छियै, गोर लगै छियै। तमीज नहीं है, तमीज नहीं है। इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टी में मिला दीजिएगा आप, मिट्टी में मिला दीजिएगा। जा जा, इज्जत प्रतिष्ठा किया मिट्टी में मिलते? आ हमरा कथी के तमीज नहीं छै? आँय? जे संस्कार छै ते ने गोर लगलियै ने हिनका। अरे गोर लगने का जगह होता है, तरीका होता है, आँय? आगे पीछे देखते नहीं है। मेरा क्या हैसियत है, मेरा क्या हैसियत है? अब फटीचर कितना लगते हैं, आँय? ये क्या है, ये क्या है? जा, एहिमे कहते किया कोई कुछ? आँय? हम सासुर एलहुँ, सनेस लऽ के जा रहल छी, आँय? तऽ हमरा लोक किया दूसत? हमरा जे ये बाबूजी उ लऽ के हम अरे एलियै। आपको नहीं दूसेगा, घंटी लाल को दूसेगा, घंटी लाल को। कहलियनि बाबूजी, इनका से किछु बात करे लए एलियै हन हम। 5 बजे के बाद हम ऑफिस से आते हैं ना। हाँ। हाँ, तब हमसे बात कीजिएगा, तब तक जाइए आ सरोजनी है उससे बात विचार कीजिएगा। सही से रहिएगा, सही से रहिएगा। तोरी वही हमरा ससुर के कृषि विभाग में नौकरी की भऽ गेलै? आँय, जेना लागै छै दरभंगा कमिश्नरी के ई मालिके बनि गेलै। रे तोरी के, एकर बोली भाषा देखक केहन निकललै। बुढ़बा बुढ़ौरा हमर ससुरबा जे घर पे रहै है आ कुछो नीक निकुत बना के खैयो तऽ नजर गरौने रहै है ताहि दुआरे तऽ ओ काज पर निकललै और एनी हमरा जे जे मन होतै से से बना कऽ खैबै भले हमर साय कमाया नहि कमा बुढ़बा के तऽ कृषि विभाग में नौकरी छै ने ओ तऽ बढ़िया पैसा कमाइ छै बुढ़बे के कमाइ से छहर मुहर करबै और बुढ़बा जे चाहतै बिना हमरा से पूछल आ एकटा रुपैआ एन्नी से ओन्नी कर दू से तऽ ओकर हिम्मत नहि होती ओना करऽ के। अरौ तोरी के, हमर ससुर पक्का के घर बना लेलकै बुझहक। हाँ, पहिले छलै सिकमी वाला घर, आब देखा सिकमी वाला घर के तोड़ के आ पक्का के घर बना लेलकै, ओहो की टाइल्स मालबार सब लगा देलकै। एको बेर कहबो नहि केलकै हमरा ससुर, हाँ जे पाहुन यौ घर द्वार बनेलियै हन, आउ एक दिन देख लियौ हन। हाँ बुझा तऽ भोज भात तऽ तब तऽ बढ़िआँ केने हेतै। कते बड़का कोच लगेने है, हाँ एहिपर तऽ भरि घरके लोक सब सुति सकैया। चले चले थाकि गेलहुँ, थाकि गेलहुँ, कनि आराम कऽ लै छी। आँय एते बड़का घर बनेलकै आ देखक लोक वेदके ककरो था पता छै। तऽ कि झुमका नहि पहिरब। आ हे पहुना, हाँ दोसर के बेड पर आके अपने पलैर गेलियै, ऊपर से झोरा बोरा राख लेलियै, कहाँ से नहीं कहाँ से फेकलाहा उठा के ल अइली आ वहाँ बिस्तरे पर राख देलियै। अरे फेकलाहा नहीं छै सरहदनी जी, ओह अपने चार पर छलै फरल। पहले पैर नीचा, पैर नीचा। कहै छै, कहै छै अपने चार पर छलै फरल, तऽ हिनके ननैद देलकै हन, कहलकै कि कनि हमरा नैरा लऽ जइयो, जाइ छै तऽ हमर भौजाइ खेतै बाबू खेतै, तऽ उएह लऽ के एलियै हन। आब हमरा तऽ स्थान नहि तेल मालूम कतऽ राखबै नहि राखबै, तऽ हम अपन हाथे राखि देलियै। सबसे पहली बात तऽ ई कदीमा हमरा घरमे कोइ खाइ नहि छै। हम खाइ छियै मीट मुर्गा, हाँ चिकन लॉलीपॉप, पनीर पकौड़ा, हाँ पालक पनीर, मटर पनीर, ई सब खाइ छियै। हमरा ई सब नहि नीक लगैया। सबसे पहिले तऽ ई प्यार अहाँ से हटाउ, किया कि बुढ़वा अते मेहनत से एहि पक्का चादर उदर धोइ है। बुढ़वा ई अपने से धोइ ले है। हाँ आरू लगा पोछा लगा अहाँ अते गंदा पैर कऽ एलियै ग, आयो जूता पहिर कऽ नहि एलियै? जूता नहि पहिर के एलियै, हैया मोख पर चप्पल खोलि देलियै, चप्पले पहिर के आयल छलियै। टुटलहा चप्पल। हे हे कथी लए फेकै छियै? है आइयो बुढ़वा भोरे पोछा लगा के गेलै बरंडा पर, झाड़ू मार के पोछा लगल के तै पोछा लगाइल में अहाँ जाके एते महकल हा गंदा मट्टी लगल हा चप्पल जाके धो देलियै या। बुझियौ किया फेक देलियै आइ? कतौ से लगै छै कि अहाँ एहि घर के दामाद छियै? बुझह हाथ में टूटला हा चप्पल, ई शर्ट लगे जेना मंगुआ संगुआ पहिर लेने है, आ बेल्ट के जगह पर जे ई रस्सी बांधने छियै। आइयो केहन छियै? सरहदनी जी बात एहन छै कि ढिल्ला होइ छै पेंट, ताहि के चलते अहाँ बान्हि लेलियै। भेलहुँ लो क्वालिटी के, हमसब हाई क्वालिटी के, ताहि दुआरे अहाँ के और हमर रिश्ता में मैच नहीं करे है। तऽ बढ़िया रहत कि हमरा घर ना आन जान बंद कऽ दियौ। हेतै हेतै सब हेतै सरोजनी जी। देखियौ एहि सबके बात अरे! हटाउ, हम तऽ काज से आयल छलहुँ सरोजनी जी। काज? बुझलियै? हमरा से? हँ। कोन काज? देखियौ किछु पैसाके मदद करू, काम काज नहि लागैया हमरा, पाइ कौड़ीके बड़ा दिकदारी यऽ, कर्जा महाजन लोक आर से लऽ लेलहुँ हन, कर्जावला सब तंग करैया, दोकानमे उधारी खेलहुँ, दोकानवला तंग करैया। आँय आ चाहै छी इकट्ठे रुपैआ अहाँ देबै ने तऽ सोचै छियै केम्हर गेलियै। हे भगवान, ई फटीचर गवारानी के फेर भीख मांगै आयल है ने? की सोचै छियै कहल देखक। आ सुनियौ ने तऽ अहाँ किछु पैसाके मदद करू ताकि कर्जो महाजनवला सबके दऽ देबै उएहमे से। आ सोचै छियै छोटो मोटो दोकानो दौरी कोनो खोलबै। अच्छा। आब जे देखियौ दोकानो दौरी खोलै लए तऽ 10-20 हजार रुपैआ तऽ चाही कम कम से देख सोच लेबै। तऽ बहुत बढ़िया हाँ, यऽ, तऽ बहुत। दऽ देबै तऽ उएह से अपन कहुना कऽ कऽ जिंदगी हमर सबके कटैत रहतै। जेहने सोच यऽ ओहने मेहनत कऽ कऽ अहाँ पाइ किया नहि कमाइ छी? अतऽ कथी खैरात बटाइ छै? अरे भैया तऽ हमर ससुरारि भेल तऽ ससुर रहैया सर रहैया सरोजनी रहैया, एके गो साउस ने हमर मरि गेल। बाप मतारी आ भाई भौजाई के तबे तक फर्ज रहै छै जब तक बेटी कुमारि रहै छै। शादी बियाह कऽ कऽ अहाँके हाथ थमा देलहुँ, अपन सासुर गेलै, ओकर से आब केना रखतै नहि रखतै, की खिएतै नहि पिएतै, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि। बात रहलै पाइके, हम अहाँके 1 रुपैआ नहि देब, अहाँ चाहे जे कहू। मन नहि करैया कि अहाँके साथ कहियो आन जान रखो अहाँके घर आंगनमे। है हम तऽ रहै लए नहि एलहुँ हन, हैं जे यहाँ एते बात कहि रहल छी, हमरा की बुझै छै यहाँ ये? हे अखन नहि अहाँके दिन दुनिया बदलल हन तऽ कोठा बिल्डिंग देख रहल छियै। हैं अरे पहिले अहाँ अहूँ सब तऽ सिकमिए के घर छै आ सास ससुर केना केना कऽ के दिन गुजर काटलक सबटा देखने छी हम। छलै छै नहि ने। मार पी पी के सास ससुर दिन गुजर काटलक आ ओकर पुतहु चिकन लॉलीपॉप खेतै। खेबै नहि। बात करैया दिन भरि में 3 गो साड़ी बदलैया, कोट पेंट पहन के झाड़ा फिरे ला जाइया फला। चलू चलू। आज तारीख के बाद हम नहीं आएंगे, नहीं आएंगे कहीं हो। अहाँ जे नहीं एबै। आज से मेरा रिश्ता खत्म। हम थूकते हैं ऐसा ससुराल पर थू, दोबारा हम लौट के नहीं आएंगे। नहीं आएब। इज्जतदार है, भले गरीब है लेकिन इज्जतदार है। इज्जतदार, इज्जतदार? इज्जत ले मारते हैं। झूठों में लोग गाना में कह दिया है मेरा ससुरे में बड़ा मानदान हो गया। हाँ। जा रहे हैं। जा रहे हैं, जा रहे हैं। जा रहे आज के बाद, आय के बाद हम एबे नहीं करेंगे कहियो। जा रहे हैं, रिश्ता खत्म। खत्म कर लो, खत्म कर लो। वैसे तोरा सुन सुन फटी जैसे रिश्ता रखेगा कौन फायदा? ललवा छे रे, गंगा किने ने पाई के व्यवस्था रे, रे किने ललवा। गेदाई गेदाई फिर कक्का चल एलखिन दुकान के पैसा मांगे ला, आई अपने अभी तक भेल ने छै तोर फुलबाड़ी, भेल किने पाई के व्यवस्था? आ कोने छिल हम भेज दे से भेजते छियै हे। व्यवस्था करे ला गेली छथिन, जेनाहिते पैसा के व्यवस्था होते नहीं तेनाहिते हम हिनका पैसा दे देबै। हम से सब नहीं जानी, से कह दै छी के छोड़ब अहाँ पर जमीन पर आ छोड़ब के ना नहीं बेर में तऽ लऽ लै छियै आ दै बेर में अथी लागैया ये। है की बुझि रहल छियै अहाँ? है रोड पर होय पड़त अहाँके, की बुझि रहल छियै? जमीन पर कब्जा करब। है एहन बात बोले छथिन काका, हम अपने हिनका पैसा 1 रुपया नहीं रखबन, हमर घर ला के काम काज नहीं लग हेतै नहीं हिनकर पैसा। हम उ सब नहीं जानी, काम लागे नहीं लागे ओइसे हमरा कोन मतलब या। है हमर पाइ लेने छै से दियौ ने, 7000 के कते दिन भऽ गेलै हन। है हिनका गोर लागे छियै, चल जात अभी आ जेनाहिते अथिन पैसा लेके तेनाहिते हम सबसे पहले हिनका पैसा दे देबनि, हम हिनकर पैसा नहीं रोकबनि हिनकर दोकान। ठीक छै हम जाइ छी आ नहीं देबै तऽ नहीं हमर के केस करब तऽ फेर कथी लए से देख लेबै अहाँ। हे भगवान, केहन हमर सबके दिन दुनिया भऽ गेलै आ तेन हमर घर ला कद काटी के छोट है, कतौ काम काज नहीं मिले है तब ना पैसा कौड़ी हाथ में नहीं रहे है। आ, जे अबैया से 10टा बात कहि दैया जे हमर पैसा लेने छियै तऽ पैसा दियौ। आ जुड़ल काका कोई दिन से अबैया मार बात कहि के जाइ है क, जेनाहिते होते तेनाहिते पहले हुनकरे पैसा दे देबै। कन्या तोरा एना नहीं करबाक चाही। अरे कहुना छलखिन घर के जमा छलखिन ना, तोरा मान आदर करऽ के चाही, खाना पीना पूछबाक चाही, आँय इज्जत प्रतिष्ठा दै के चाही। हाँ और ओकरा मान सम्मान खान पियन करते हमर ज्योति फट्टी तर कपड़ा जे पहिन के आयल छलै हन, आ एगो बेड खरीद के औकात नहीं, एगो जूता खरीद के ढंग से औकात नहीं, आय के टुटला चप्पल पहिर के डांड में रस्सी बांध के जे आयल छलै, आयल जे होते रास्ता पर अपन लोग सब देखने होते की कहने होता है? ई बात कऽ रहल छ, अनाप शनाप बाजि रहल छ। आँय मानलियै कि गरीब छथिन, हालात हुनकर अखन ठीक नहि छै, आँय रास्ता में मिललखिन, हमहूँ दूटा बात कहि देलियै, आँय लेकिन एकर मतलब ई नहि ने छै हुनका संगे हमरा कोनो रिश्ता नहि छै। आँय? देख हुनका बड़ा दया आबै छनि अपन पाहुन पर, लेकिन हमरा नहीं, हमरा ओकरा से कोनो मतलब नहीं है, बुझलखिन ना? अरे कहाँ अपना सब आ कहाँ वो गरीब है, हैं? हिनका सबके तो पहले कहिए कि बेटी के एहन घर में शादी ब्याह नहीं करो, लेकिन नहीं चल के जे मैं बड़ चिक्कन होय। नसीब कखन ककर खराब होइ छै आ नीक हेतै, हाँ ई इंसान नहीं जानै छै, ई भगवाने टा जानै छथिन। अरे? अमीरो आदमी एक दिन गरीब भऽ जाइ छै, गरीब आदमी एक दिन अमीर भऽ, एकर मतलब की छै? चुप रह सुनिए, जकर नसीब खराब होतै तकर, हमर नहीं भऽ सकैया। हम अब सब दिन माहौले में रहबै, कखनो जो कहीं झोपड़पट्टी में जेबै से कखनो नहीं भऽ सकैया। ई सब बात छोड़ो, पाइ लेबो। आइ के दरमाहा कहाँ गेलै? आइ के दरमाहा छुटल होतै ना? तोरा तऽ बस एतबे छ, हैं दरमाहा के अलावा और तोरा किछु सुझै नहि छै, नाता रिश्ता घर द्वार किछु नहि, जे छ तोरा रुपैआ छ। कहाँ गेलै? आइ दरमाहा छुटल होतै ना हिनकर? हाँ दरमाहा छुटलै तऽ कहाँ या छै? तऽ अखन हम तोरा एहिमे से पाइ एकोटा नहि देबऽ, कनि से जाइ किया? छियै बौआ। आब जाइ छियै बेटी लग जेबै, की सोचथिन? आँय, पाहुन की सोचथिन? आँय, जेबै तऽ की सामान तामान लऽ कऽ जेबै? बेटियो ला लऽ कऽ जेबै आ जमाइयो ला लऽ कऽ जेबै। यानी कि हिनकर कहऽ के मतलब कि आब ई बेटी ओहिठाम जेथिन आ जे दरमाहा छुटले ओहि पाइ लऽ कऽ बेटी ला जमे ला कुछ कुछ खरीद के लऽ जेथिन। ना, पाइ कहाँ छै? पहिले पाइ दौ। की करियै, रिश्ता छोड़ि दियै? पाइ दौ कहै छी तऽ हमरा पूरा कोइ होबो नहि करतै। कथी है बूढ़ बाबू ढौरा आ बेटी ला बड़ा जाए के शौक है ना, बेटी जमे ला मिले या तो कोई बात नहीं। ई लो 50 गो रुपया। 50 गो भाड़ा किराया भऽ जेता आ ऊपर से 5 रुपया दूगो बिस्कुट लऽ 10 रुपया के पकड़ो। अब जब बड़ा शौक से बेटी से मिला के तब मिला बस गो बेटी से। जमे से कनी गल्ला मिल के दुख सुख बतिया लियथिन गो। अरे तो 50 गो दूगो बिस्कुट के डिब्बा लऽ कऽ हम जेबै? आँय, दूगो बिस्कुट के डिब्बा लऽ कऽ जेबै? एहि पाइ में तब एगो रुपैया नहीं हिनका देबै। आ बड जे बेटी जमाई करे छथिन ना, भेज देबन बुढ़िया बिस्तर लऽ कऽ, ओतै ओतै रहथिन गऽ बेटी जमाई के पास। ठीक छै, ठीक छै, जे मन छ से कर। कहू, एहि 50 टाकामे की हेतै? आँय, 30 टाका तऽ किराये लागि जेतै आ 20 टाकामे हम कथी लऽ कऽ जेबै? कथी लऽ कऽ जेबै? हे भगवान, आब दोकान वाला के हम की जवाब देब? पाइयो के व्यवस्था नहीं भेलै। ए चुनावलवा, सरिया के मुंह छुपा के जाइ छै रे। आय पाइ के भेलो व्यवस्था? आय दै के मोन नहि छ? काका, दै के मन तऽ छै, उएह पाइये के व्यवस्था में गेल छलियै, लेकिन नहि भेल पाइ के व्यवस्था। पाइ रे नहि भेल ना, गमछा लगा देबो रे आ तै पानि के रखबो। के बुझ रहल छी रे? लेनाइ जे जानै छी रे, ओ सब नहियो हमहूँ जानै छी रे। आय की बुझ रहल छी रे? तोरा कनिया लग गेलियो हन, कहलकै गेल हन पाइ के व्यवस्था में। आय बहाना सब मारि रहल छी रे। काका, आय अब तू सब जएह कहबह सएह करब। अब तू सब 10 जूता मारबो करबहक तऽ हम बर्दाश्त करब, कियाकि तोरा दोकान में उधारी हम खेने छियै। पाइ नहि देबह तऽ तू तऽ मारबे करबहक ने। सरिया के बच्चा जमीन लिख तू पहिले, तब तो आबै के आदत छूटतौ तोरा। काका, की बुझ रहल छी तू रे? खेती पथारी छलै, ओ सब तऽ बिकाइए गेलै जे छल से। आब एगो घेरारी रहि गेल जतऽ रहै छी। आब ओ रहि गेलै तऽ कहै छ तऽ 5 धूर हम तोरा लिख देबऽ, लिख देबऽ, अपन उएहमे हिस्सा बाढ़ी कऽ लिह, कटा लिह अपन। नहीं तो चलना ही मुश्किल कर देबै दने रे, घेर देबै तोरा, चलबे कहि दने रे भाई। हमरे जमीन पर चलबो करै छै आ तू के बच्चा तू हमरा से सीना जड़ी करै छै रे। काका, आय आब एते खिसियाबा नहि। केना नहि हम खिसिया? गछलियऽ न। हाँ। जे घेरारी पर हम बसै छी उएहमे से 5 धूर तोरा हम दऽ देबऽ। हाँ तऽ ठीक छै, दऽ देबऽ, अपन हिस्सा बारी कऽ लिहऽ अपन। तऽ ठीक छै, 5 धूर दऽ देलही, हम अमीन के मंगा के ओकरा अलग कऽ के हम अपन जेसीबी से अपन घर बनबै कि हौज खुनाउ आ जे पैखाना लीक बनाउ। जे करे के तऽ कर। हाँ। हम चलै। ठीक छै, जो। ठीक छै। तीन रौड़ी से तऽ हर चीज सुनता है। अगर पोल्हा पोल्हा के कहै छलू जल्दी दैला तैयार नहि होइया। आब देलक नहि, गछलक नहि जमीन 5 धूर दिए। आब तऽ हमरा तऽ उसला गेल। आब की हमरा टेंशन लैके यऽ काम। आइ हो बाबू, एना कऽ कऽ तोरा दामादके भेजलियै कि जाउ ओतऽ बाबूके कहबै किछु पैसा कौड़ीके मदद कऽ देत, आ से जाकऽ तू एको गो पैसा कौड़ी नहि देलह। आँय, आ कहाँ दनी भौजियो मार झगड़ा लड़ाइ हुनका से केलकै। ई सब करैके चाही? आँय हे बौआ, हमरा की कहै छै? तू तऽ अपन भौजीके स्वभावके जानै छी ने। आब हमर कोनो जुति चलैए ओहि घरमे? पाहुन मिलल छलखिन रास्तामे तऽ हम तऽ कहबे केलियै कि जाउ सरोजनीसँ बात विचार करब, हम साँझमे अबै छी। आ एलहुँ तऽ हमरा ई सब बात पता चलल। हम की कऽ सकै छी बौआ? की कऽ सकै छी, कह ने? हम जे किछु ओहि घरमे बाजब तऽ आब पहिलेवला बाबत हमरा रहल झगड़ा भऽ जायत। घरमे काँइ किच किच नहि हुए, ताकि अगल बगलके लोक सुनत तऽ की कहतै? के कोनो छोट लोक छी, कम हैसियतवला लोक छी? सब दिनसँ लोक इज्जत केलक हँ गाममे। हमरा घरमे की होइए से तऽ लोक नहि ने जनै छै। बाबूके, हम एकदम मजबूर भऽ गेल छी। जखने हम किछु कहबै, चारि चारि हाथ नागिन जकाँ कूदऽ लगै छै। हम की बाजब, हम की बाजब? तेँ बाबूके हम मुँह चुप कऽ कऽ बैसल छी। नहि बर्दाश्त भेल, बहुत किछु बाजऽ लागल, तऽ कहलहुँ कि नहि, आखिर कहुना तऽ तू बेटी छह, ओ जमाए छथिन, नहि अबितियौ तऽ तोरो मनमे ई होइतौ। आखिर देखियौ एते बात भऽ गेलै आ बाबू हमरा बिसरि गेल, बाबू एको बेर भेँट करै लए नहि आयल, तैँ जिज्ञासा करै लए चलि एलियौ बाबू, तैँ चलि एलियौ। पाहुनके तऽ बड़ा दुःख तकलीफ भेल हेतै, हम बुझै छियै। केना नहि हेतै दुख तकलीफ, केना नहि हेतै? हाँ? हिनकर पुतहु हमरा केहन केहन के बात कहलक हन। अगर दोसर गोरा रहते तऽ कपट फोड़ी ओतऽ भऽ गेल रहिते। हाँ? जे हम छलहुँ तें बर्दाश्त कऽ लेलहुँ, कोनो बात तें बर्दाश्त केलियै। जब हिनका हमरा घर में दुख तकलीफ होइ छै, हिनका बेटी के हाँ नहि खुश रहै छै हाँ, तऽ कोनो अफसर से बेटी के बियाह कर देथिन ताकि राजमहल में राज करते अपन हिनकर बेटी। हाँ, जे मजबूर छलहुँ तें हमरा काम काज नहि लागैया, जे पाइ कौड़ी के दिक्कत यऽ तें ने हिनका ने गेलियै पाइ मांगै लए। हाँ, जे हमर ससुराल अमीर यऽ, हाँ, पाइ वाला यऽ, तें ने गेलियै मांगै लए हिनका आर से। आ तब जाके हमरा एहन ओहन बात कहत। हाँ बाबू सहिए कहै है। आ हमरा कपड़ा दऽ कहै छलै, हमरा कपड़ा दऽ कहै छलै, हमरा जे छलै से पहिर के अपन गेल। इहो कहलखिन अगर एतबे लाज लागै छै तऽ कहाँ मदद केलखिन पाइ कौड़ी से? देखियौ, देखियौ, कहाँ एगो शर्टो देलखिन अहूँ लड़का? देखियौ, अहूँके किछु गलती अछि। है कथी गलती या हमर? कथी गलती? आब देखियौ, हमर जे हैसियत छै आँय, आ जते नीक पोस्ट पर हम काम कऽ रहल छी, गाममे एकटा हम लोग हमरा सम्मानके दृष्टिकोणसँ देखैए। अहाँ हमर जमाए छियै तऽ अहाँके कनि नीक वस्त्र पेन्हऽके चाही। आँय, आ ई कहू तऽ डोरी जे छै से एखनो बन्हने छियै, कमसँ कम एहिमे बेल्ट लगाउ। हँ, कनि रहन सहन बुझाइ जे देखियौ पेटमे की लोग खाइ छै से आदमी नहि देखै छै, लेकिन ओढ़ाना पेन्हा जे छै ने बस्तर तस्तर कनि दिल डोलमे दौथ ना, दौथ ना कोट। आब देखियौ। कोट दौथ ना, हम पहन लै छियै, हमहूँ देखेबै। तार तऽ पाइ कौड़ी नहि आयल कहै नहि कल धोती फटे से फटे पोजिशन ना घाटे। हाँ साला के खाय लए आइए तऽ हम मरि रहल छी। कर्जा महाजन वाला तगेदा करै लए आबैया, अरे ओहि लए हम सोचि रहल छियै तऽ टाई बेल्ट लगा के कोट पाहुन पहिर लेबै। मेंटेन कऽ कऽ चलू। हँ, बाप दादा के जे इज्जत प्रतिष्ठा छै तकरा ख्याल राखैत कोनो काज करू ने। आँय, हमरा एते हालत होइए, लेकिन देखियौ हम कनिकबो जे छै से अपन अथीमे रहै छी एकदमसँ। नहीं देखने छियै हिनको उस समय। आब ने कृषि विभाग में नौकरी भऽ गेलै तऽ टाई बेल्ट लगा लै छथिन तऽ कहै छथिन हमरा सन के कोई हेबे नहि यऽ। हाँ? अरे पहिले तऽ हिनको छलै सिकमिये के घर, आब ने पक्का के घर भऽ गेलनि। मार पीपी के दिन गुजर कटै छलखिन। आ पहिले हमर ओहि समय में, जे समय में हमर बाप दादा रहै छै, पाइ कौड़ी के हमरा कथी कमी छै? हाँ? लगले दादा मरल, लगले बाप मरि गेल, माय मर, सब के क्रियाक्रम में पैसा खर्चा भऽ गेल, जे खेती पथारी छल सबटा बिका गेल, तब ने जाके आइ गरीब बनि गेल हम। हाँ? नहि तऽ हिनका में कथी के कमी छलनि? हमरा कथी के कमी छलनि? हमरा की नहि छल? हाँ? आ बात बाजै छथिन ई। आइ कृषि विभाग में नौकरी भऽ गेलै तऽ कहै छथिन हम जे छी से हमही छी, झारे झा। अच्छा ठीक छै बौआ, हम चलै छियै तऽ फेर कहतै जे हँ कतऽ रहि गेलखिन एते देर, हम तमसाय लगतै। ते इतना देर लग कैला अयला है बाबू? आँय, की देखेलू कि बेटी हमर मरि गेल कि जिंदा है? आँय, तोरा सबके जेना भेलो तेहन घर में बियाह शादी हमरा कऽ देला तऽ तेनाहिते दुख काटि कऽ रहै छी। कहाँ होइ छै जे 10,000 15,000 मदद कऽ दै छी बेटी के, आ मुँह देखाबे अयला हँ हमरा। ओतऽसँ करियौ गे, जे वेतन उठबा उठा कऽ अनै छियै सबटा तोहर भौजैया पहिने लऽ लै छै, तऽ हम की करियौ? आ पाहुन जे एते बजै छथिन, आँय, हुनकर बजनाइ सही छै, लेकिन करबै की, हम मजबूर छियौ, बुझली ने? हाँ तऽ जा, मजबूर छ तऽ जा, पुतहुए के गोर जाती है, जा। अच्छा पाहुन, चलै ओतै छी। पड़ै है बेटी, तोरा लिए कोई नहीं है। चलै छी पाहुन, जा। देखी आ बिस्कुट ई लिअ पाहुन, ई एकटा बिस्कुट के डिब्बा अहाँ लग। ई हम की करब? लऽ जाउ, लऽ जाउ, ससुर पुतोह मिल के बैठ के खेथिन। जाउ जाउ, हमरा नहीं चाहिए बिस्कुट। नहीं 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 हमर रिश्ता खत्म मजबूरी करू। के बुझियौ। अरे मजबूरी हम बुझि गेलियै जाउ। बौआ गे के कर जाउ जाउ ई राखि लिअ। हम फेंक देबै हम बिस्कुट के फेंक देबै नहि ई हमरा बिस्कुट देखाबै छथिन हम एते रखतल 5 रुपया वाला बिस्कुट हमरा देखबै छथिन। अच्छा सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै पाहुन। ठीक भऽ जेतै। हँ, भगवान पर भरोसा रखो, सब ठीक हेतै ने। जाने बाबू भगवाने पर भरोसा है, भगवान मरते चाहे जियोते हमरा सबके जेना रखते तेना रहबै। देख लेलही ना, बड़ा नाज रहै छलै हमरा नैहर के, एना या हमरा नैहर में एना या ओना या। देख लेली 1 रुपया के कोई मदद केलकौ? कोई केलकौ? हम तऽ सोचलियै कि भौजाई लड़ाई झगड़ा कऽ के हमरा भेज देलकौ। हाँ? हमरा एते बेइज्जती कऽ के भेज देलकौ। हबे बाप एलो तऽ मुँह देखा के हबे 5 रुपया वाला बिस्कुट दऽ के जा रहल। अरे हम सोचने छलियै बाबू पैसा कौड़ी लेकर शायद अलै, भौजी कहने होते जे हम झगड़ा लड़ाई कऽ के भेज देलियै। आब तऽ हम की करू नहि करू किछु नहि पता लगैया, कथी करू। एगो बात कहू, हम तऽ कहै छलियै नैहरोमे पैसा कौड़ी वाला है तऽ किछु ने किछु मदद करतै तऽ कोइ ने कोइ बिजनेस खोलि लेब। आब तऽ ओहो सब ने एको गो पैसा कौड़ी देलकै। अहाँके कामो काज नहि लगैया। दोकान वाला के तऽ देलियै हबे 5 धूर, ओकरा कहलियै लऽ ले। कथी बेच देलियै कहलियै? ओकरा हाथे। घरारी बेच देबै तऽ कतऽ रहबै अपना सब? इएह घेरारी में से 5 धूर अपन साइड कऽ देलियै ओकरा, कहलियै अपन दऽ के पैसा कटा दै छी। आब तऽ कोइ हाई उपाय नहि है जे अपना सब कोइ बिजनेस कर सकै छी। एना करू ने, हमरा मंगलसूत्र है जे गर्दन में, ई मंगलसूत्र लिअ आ भरना धो दू। आही से जे पैसा होते ने तऽ कोनो बिजनेस खोलि ले। ठीक छै, जाइ छी। हे भगवान भगवती, कहिया तक हमरा सबके ई कष्ट देने रहब? गे दे गे दैया, बुढ़बा के की भेलै जे मनुआ के बैठल छै? बाबूजी अरे की भेलन, एना बड़ा गुमसुम साहब बैठल छथिन? बर्बाद भऽ गेलियै। बर्बाद भऽ गेलखिन? अरे भेलै की? हमर नौकरी छूटि गेल कनिया। नौकरी छूटि गेलै? नौकरी छूटि गेलै? हाँ, नहीं बा, नहीं बा। कनिया, कनिया, देख, ई तऽ बेहोश भऽ गेलै। हैं? अरे बाप रे बाप, की भेला, की भेला कनिया? उठा उठा उठा, सरिया के उठा, सरिया के उठा, सरिया के उठा। बाबूजी हाँ। ई की कहलखिन? अरे उठा रे। हिनकर नौकरी छूटि गेलै? की करिया कनिया? अरे से कोना भेलै? हाँ, हिनके नौकरी के पैसा तऽ घर दुआर चलै छलै, सब कुछ होइ छलै। अते दोकान से उधारी पुधारी हम लऽ लेने छी। हम कहली कि अगला दरमाहा हिनकर भेटतै तऽ ओ पैसा लऽ कऽ हम सबके सब कुछ सुधा देबै, और तब जाके कहै छथिन कि नौकरी छूटि गेलै। के माय गे, हाँ, आब हम की करबै? अरे नौकरी केना छूटल, की केलखिन? कनिया की कहिया, किसान सबके लेल पेड़ पौधा खाद बीज ई सब आयल छलै हँ। हँ, ओकरा हम चोरा कऽ बेच देलियै। हमरा पर जाँच बैठ गेलै आ सी सी टी वी कैमरामे सारा चीज आबि गेलै। हाँ। तऽ हमर जे बड़िए पदाधिकारी छै, हँ, से हमरा सब दिनके लेल नौकरीसँ निकालि देलकै, यानी सस्पेंड कऽ देलकै। अरे कोन जरूरी छलै एते लोभ करे के जे के कारण नौकरी हिनकर चलि गेलन? हम नौकरी चलि गेलै, आब सोचै छथिन कनिको कि केना घर दुआर चलतै नहि चलतै। अरे बेटा तऽ हिनकर नाम के बस बाहर में जाके बैठल छै, सारा कुछ तऽ हिनकर पाइ लऽ छलै, हिनकर नौकरी के पाइ लऽ ना। आब जे हिनकर नौकरी चलि गेलन तऽ की करथिन ई घर में बैठ कऽ? एहि दुआरे तोरा हम पाइयो दै छलियै तऽ तू किछु बचा कऽ ओहिमे सँ नहि राखै छलह जे आगाँ भविष्यमे ई रुपैआ हमरा काम आयत। आँय, लऽ कऽ अबै छलियै वेतन, हम तोरा हाथमे दऽ दै छलियै हँ। आब तऽ हम की करबै नहि करबै हमरा अपने की समझमे नहि अबैया। हे भगवान, समझ में तऽ हमरा नहीं अबैया कि अब आगे के दिन हमर कोना बीतते। जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। जब समय हमर कमजोर छेल कोई ने साथ दै छेल। आइ भगवान भगवती तकलकै, हैया समोसा लिट्टी के मिठाई तिठाई के दोकान खोलि लेलहुँ, धक्का धक चलि रहल यऽ। चुना ललबा छै रे, रे चुना ललबा। के छ हौ? हम झुनालाल। ओ झुनालाल काका, आबा आबा। रे होटल खोलने? हाँ। पैसा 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 काका पैसा। की खेबहक, समोसा खेबहक कि लिट्टी खेबहक? एगो समोसा दऽ दी। हाँ। एगो लिट्टी दऽ दी। खेबहक कि लऽ जेबहक? लऽ जेबै। लऽ जेबहक? हाँ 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 हाँ। अच्छा अच्छा, दै छियह दै छियह पैसा। एकर समय देखा, पहिले पाइ पाइ लाबै के तरसै छलै, अखन भाई के होटल खोलि लेलकै हन, आँय, आ नौकर टोकर रखने छै। आँय ए ले। चलै छौ कि नहि चलै छै? काका, की बतैया तोरा, मन छलै कि सतुआ के दोकान खोली। हाँ। लेकिन सतुआ के दोकान तऽ देखबे कर छै चौक पर क्या करे। से तऽ छेबे करै चौक। ताहि दुआरे सोचलहुँ कि सतुआ के दोकान छोड़ के आ समोसे लिट्टी नाश्ते पानी के दोकान खोलि लेबै तऽ चलतै। इहो बढ़िया भेल ई खोलि लेला से। हाँ हाँ हाँ। ई खराब थोड़े भेल ने? नहि काका, से तऽ ठीके छै। ई तऽ तो एगो सुनै छै कि तू घर दुआर बनबै छै रो? हाँ काका, घर बनबै छै। तू नहि देखल? हँ। नहि नहि, हम तऽ नहि देखलियो हन। तऽ चल ने, तऽ हमरो आबै जेबै, घरे पर जेबै तऽ खाना पीना खेबै घरे। अच्छा, एगो बात कहियो? हाँ। जे तू जमीन देने छली ने, हाँ, से तू लऽ ले। ठीक छै काका, तू जे कहबहक से आया हेतै। एगो बात कहियो काका? बाज ने बौआ। जब इंसान के समय कमजोर रहै छै तऽ एनाहिते हर कोई साथ छोड़ि दै छै, एतऽ तक कि अपन आदमी साथ छोड़ि दै छै। हाँ। से आइ तऽ देख, जब हमरा कुछ नहि छै, खाय पिए बेतरे तरसै छलहुँ, लोक सबके कर्जा महाजन रखने छलहुँ तऽ कते दिकदारी होइ छल। आ सासुर गेलहुँ पैसा के मदद मांगे के लेल, से पाई के मदद नहि केलक। आइ देख, आइ समोसा लिट्टी बेचैत बेचैत कते बड़का होटल खोलि लेलक। नहि नहि नहि, मानि के बढ़िया केले भगवान दया से, जहिया होइ के रहै छै ने तहिये होइ छै ई सब। आ तऽ कहलियै की काका? हाँ। स्टाफ तऽ रखने छी, आब घर पर खाना खाय लए हमहूँ चलब। तऽ चल ने, तोरा देखा देबो नवका घर जतऽ बनै ततऽ। ठीक छै बौआ, चल ने तऽ। चल, हमरो कनिया ओतै हेतै। चल। हाँ, चल। खाली मिस्त्री जी, खूब बढ़िया से मसाला देबै एहिमे, गिट्टी बालू कम नहि करबै, जैसे कि मजबूती बनल रहे देवाल के। नहि घबराउ, बुझलियै? नीक से एकदम काम कऽ रहल छी हम। कोनो तरह के शिकायत के मौका नहीं दे मनकिनी। काम में कोई दिक्कत नहीं हो, एकदम काम बढ़िया होत अहाँके मकान। हाँ, तऽ अहाँ बढ़िया से काज करबै ने तऽ अहूँके पैसा करी के कोई दिक्कत नहि होत। जखन मांगबै तखन पैसा दे देब। नीक से मसाला मिला के दै छियै ने? काज भऽ रहल छै, एकदम धक्का धक चलि रहल छै। ये प्लॉट लेलियै हन काका। ई पूरा? हाँ, ई पूरा लेलियै हन। पूरा के पहिले की करबै, बाउंड्री दऽ कऽ हाँ। आ तकर बाद एकदम न्यू डालि के आ घर ठाढ़ करबै। चल, बढ़िया के ने बौआ बनबै कऽ छै। आबि गेलियै? दोकान बंद नहि केलियै, स्टाफ पर छोड़ि देने छियै। स्टाफ पर छोड़ि हाँ हाँ हाँ, स्टाफ पर। देलियै? आ ये स्टाफ के सबको समझा नहि देलियै? सबटा समझा देलियै कि अरे ओहि लए नहि घबराउ अहाँ, हमरा दुनू साइड देखे के है ना। कहलियन काका, कथी ला एलखिन हँ? कोनो नहि, कनि काज घूमे की? फिरे लए आलियै हन कनि। बढ़िया केलखिन जे घूमे फिरे ला चलि एलखिन हँ। देखै छथिन, इहे वाला जमीन देलियै ये, एहि पर घर दुआर बनबे, यहाँ पर देखै छलखिन कते। चलू, बढ़िया अथी के नीक छलैया। छै और नीक, हमरा खुशी के बात याद है, जते तरक्की करबै तते नीक बात। आशीर्वाद देथिन, ई सब बड़ बुजुर्ग छथिन, जब 1 से 21 हो। केना ने हम आशीर्वाद देबै? ओ बड़का, एकदम टाटन मसाला पूरा मिले के चाही। बाबूजी, एकरे कहै छै किस्मत। देखथुन, अपना सब कहाँ से कहाँ, ऊपर से नीचे चलि एलियै। हर जे इंसान से घिन मानै छलियै, देखना देखनाइ नहि पसंद करै छलियै, ओ इंसान कहाँ से कहाँ आगे बढ़ि गेलै। कनिया, हमरा तऽ एखनो हिम्मत नहि होइए, कोन मुँह लऽ कऽ जेबै? हम तऽ कहै छियै एहिठामसँ घुमि चलऽ, बुझल ने? नहीं बाबूजी, आब एलियै हन तऽ बिना दाय से, बिना पाहुन से मिलले हम नहीं जेबै। की करबै? अरे, केना होइ तऽ अपन अपन होइ छै। इएह होइ छै भाग्य कनिया। हम सब दिन कहलियै आँय, कि भाग्य कखन बदलतै ककर आ कखन बिगड़तै, हँ, ई इंसान के हाथ में नहि छै, ई सब भगवान के हाथ में छै। एकदम बढ़िया से ढलाई करिया हो मिस्त्री। हाँ। हाँ हाँ, नीक जगह दहक, मसाला दाग मिला के एकदम। पाहुन, कनी बात करे के छला अहाँ सबसे। हमर सरोजनी जी आ ससुर जी किया एलखिन? हाँ, आ ई कोन वेशभूषा बदलने छै? की बात? भाई, बड़ा सुंदर घर दुआर बना रहल छी। बहुत ऐल फैल हाँ बहुत चिकन की नहि बनैया इहो घर द्वार नहि बनैया जा नहीं नहीं नहि नहि बनाओ पाहुन एहन एना किया बनाओ और खुशी के बात सबटा अपने छै ई पूरा प्लॉट अपने छै पूरा प्लॉट अपने हाँ हाँ पूरा पहले चारू बगल बाउंड्री दै छियै आ तकर बाद घर शुरू कर देब बनाए। तैयो बाबू तोरा से बेसी नहीं छै हमरा तोरा से कमे छै नहीं ये दाई अब हमरा सबके पास किछु नहीं छै किछु नहीं सबटा खत्म भऽ गेलै खत्म भऽ गेलै हाँ आ उ झीट जाट वाला साड़ी कतऽ गेल भौजी आय कहलियै सितारा वाला साड़ी पहिर के बाजार हाट गेलहुँ भरि दिन में तीन तीन गो साड़ी बदलै छै ई तीसरा साड़ी है की ई तीसरा साड़ी पहिरलकै चमक धमक वाला साड़ी हटा देलकै आब ई साधारण साड़ी पहिर के एहन कोनो बात नहीं छै हमरा सबके आब दिने तेहन भऽ गेल कि ओहन साड़ी के आब सपनो नहि देख सकै छी बाबूजी के नौकरी छूटि गेलै वही कृषि विभाग में चोरा चोरा छुपा के कुछ कुछ काम कर देलखिन यहाँ पे पकड़ा गेलै नौकरी से निकाल देल गेलै कहलामे नहीं छै भौजी दिन गिनाबे तीन तऽ हर इंसान के पास किछु ने किछु दिन दुख और सुख रहै छै मगर अहाँ सबके पास चंद पैसा रहै छला हाथ में तै के कते गुमान छै आँय कि हम छी दुनिया में तऽ कोई नहीं छै आँय अरे हमर घर लाके कद काठी छोट छलै कतौ काम काज नहि लगै छलै पैसा के दिकदारी चलै छलै और गांव घर में कर्जा महाजन लेने छलियै दोकान वाला सबके खैने पीने छलियै सब चारू बगल से आबै छलै हमरा पैसा मांगे ला तऽ कहलियै जाउ हमरा नैहरा आ किछु पैसा कौड़ी मांगि कऽ ली आउ कहला तऽ हमर बाप भाई भौजाई पैसा कौड़ी वाला छै मगर अहाँ सब की केलियै मदद करे के जगह पर अहाँ हमरा घर ला के एहन एहन बात कहले जे किछु कही के नहि है ये गरीब दुखिया रहै छै तऽ की ओकरा पास औकात नहीं है ओकरा पास इज्जत नहीं है खाली पैसे वाला के पास इज्जत है ओकरे पास औकात है आँय? आ बाबू तू अरे भौजी तो झगड़ा कर के भेजिए देलके मगर तूहो पीछे से अइला तो एगो आशा के किरण हमरा मन में जागल जे हमर बाबू किछु ने किछु पैसा कौड़ी लेके आयला जरूर हमरा देते मगर तूहो कथी लेके अइला 5 रुपया ला बिस्कुट के डिब्बा आई हो बेटा के जन्म देल हा बेटी के नहीं देल हा एहन दू रंग के नेत तू कैल हा आँय? उ साहिबी कहाँ गेलै देखियो पाहुन सब कुछ कहलो तो सब खत्म हो गेलै हमरा सबके पास जहाँ तक कि अब रहे के खातिर घर नहीं है हम सब हाथ धो के माफी मांगे छी जे गलती केलो से केलो अहाँ सबके बुरा समय में मदद नहीं केलो लेकिन हमर सबके मदद करो अपना घर में रह के जगह दियो रे बौआ जे भेलौ से आब भूलि जो आँय सरोजनी छौ आँय, आ ससुर छौ आ तोरा लग खुद एलौ हन अब का इज्जत करही आँय सही बात कहला काका की बीता हुआ कल के याद करू ई सब तऽ हमरा कदरे नहि केलखिन लेकिन हम करै छियै अखन तो कदर करै छियै सरोजनी जी बाबूजी ई सब ने ने हमरा सबके कुछ के मदद केलखिन लेकिन हम सब करबै हम सब नहि हिनका सबके दूध काटि के भगेबै जे गलती भेल हेतै से क्षमा मांगै छियै माफी तो हम सब मांगे छे पाहुन हमरा सबके माफ कर दियो ऐसन कोनो बात नहीं छै भौजी कहै छै भोरे के भुलायल ने साँझ के घरे चलि आबै छै ने तऽ ओकरा भुलायल नहि कहै छै अरे अहाँ सब हमरा किछु कहले नहि ओहि लए हमरा मनमे दुख तनको नहि है भगवान भगवती केलखिन ने ताबे आइ हमरो सब कुछ छै देखियौ कनिका टा के बिजनेस चलू खैर ई सब बात के आब की दोहरायल जेतै जे भेलै से भेलै बाबू के भौजी के लऽ जाओ घर आ नीक जकाँ खाना पीना खियैयौ चलू भौजी, बाबू चल चल देख लेलिए दर्शक बंधु अपने सब देख लेलिए तनिक पाइ कौड़ी भऽ जाइ छै इंसान के तऽ गरीब के मोजरे नहि दै छै मोजरे नहि दै छै ओकरा चाहलक कि प्यार तोरमे मसैल के आ चलि जाए लेकिन एना नहि करैके चाही यो पाइ रुपैआ तऽ हाथके मैल छै आ यहाँ हाथमे या काल्हि ओकरा हाथमे जेतै के देखलक कखन किस्मत ककर पलटि जेतै के देखलक आँय कखनो कखनो देखैके मिलैत हैत कि राजा से रंक भऽ जाइ छै आ रंक से राजा बनि जाइ छै आ उएह हाल भेलै आँय ताहि दुआरे जेहन गलती हमर ससुर सरोजनी सब करै छै ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे पाइ कौड़ी आयत तऽ ओकरा बचा के राखू, ओकर कदर करू। कखनो ओकरा पाइ कौड़ी देखलाके बाद इतरायके नहि चाही इंसानके। ताहि दुआरे एहन गलती नहि करब।